दे ना माय माय झरका दे ना माय छोड़ ना माय माय गोर लागै छी। कते जा रहे गे बेटी। हाँ माय। आगे भौजाई कथी करू अभी तक? की करतौ माय, खाली सुतले बैठल रहै छै, कोनो काम नहि करै छौ। हमरा तऽ ई मौगी देख के गै देखे ला गेल छलो बाबूजी तऽ एहने तऽ उठा के लबै छै। धुर बाप की करतौ ढौरा गे, ई तऽ गिरथाइन बनल, बाप तऽ कुछो देलकै नहि। हमरा अगर रीस उठतौ माय तऽ एतना थुरबौ ने तऽ फेर नहि कहिया तभी। कथी करिए गए गे माय, एकरा के हम तऽ कहै छी छोड़ा दही आ भेज दही नैहर, ओतै रहतै बाउए घर में, करो नहि करो, ई बैठल बैठल खिएबही। गे केहन गरीब घर के लऽ एलै। बाप बियाह कर के कथी कहै छलौ, ई देबै ऊ देबै, बाहरे खेत देबै, जमीन दथा देबै, पैसा देबै। गे हमरा कथी तऽ देलकौ? कहने भैंसियो देबै हम। तऽ देलकौ कुछो? देलकौ एकरा बकरियो नहि देलकौ। ले, खुश देखियौ, रह। गोर लगै गोर छी। लगै छै गे गिरथाइन। अरे पलंगड़ी पर बाप दे रहे से सुतऽ लगल छलियै आँय? बाप के घर में कहियो पलंग देखने रहते तब ना। गे छुछियाबा घर के बेटी है। हाँ, अब देखी गिरथाइन कते बने है मलकाइन, एकरा सब दिन कह कह के दही राज पर बैठले है ने, राज पर बाप है कमा के धयल। रात तक ला काम करे छले से ठंडा लग गेल माय हमरा। कथी के ठंडा लागल हो तोरा? एकरा गिरथाइन ठंडा छै? लगै छै माय तोरा? हमरा काहे ठंडा लगै छै से? हाँ। हमरा सब ठंडा कहाँ कूलर लगै है? छै। नहीं नहीं, हम पूछे छियो हर तक छोड़ी बगला तक। आ गे बाप कथी देने हो से ई महारानी बन के छी गिरथाइन बनल तू? कथी हमर बाप देते? हम के बहन छियै जे हमरा बाप सब कुछ हमरे दऽ देते? आ माय देखी ना कान में झुमका, आई देखी लिपस्टिक पाउडर घसेला, ई कतऽ से आबै छौ तोरा? ई सब लऽ जेतू ओतऽ से। हमरा आ झूठा के चोरा चोरा करतौ लगबै कथी? छै ते हम नहि जानै छियै। जाय बेरी तऽ अहाँ सब कुछ चेक कइए लै छियै, हम कथी लऽ जाइ छियै देखै छी ने, अहाँ बक्सा खोल के सब कुछ देखिए लै छियै। तऽ कुछो तोरा कथी हम कथी लऽ जाइ छी? लिपस्टिक कतऽ से लगबै छी? हमरे लगबै छै तऽ ई हम एहि छोड़नी। बेरी गेल छलियै तऽ माय हमरा दूगो खरीद कऽ देलक हन। ए गे, माय तोरा आ ई कतऽ से लेलियै? ई कतऽ से ई हमर लेलियै? छोटकी बहिन देलकै। वाह माय गई। गे दैया गे, सब तऽ लऽ जाइ छै एतऽ से ढो ढो कऽ। हाँ, आ कहै छी छोटकी बहिन देलक तऽ नहि बड़की राख। बहिन देलक। गे केहन है गे दैया, तू लोल के तऽ बजबै हे गे, लोल कते बजबै हे की जाने गेली। एकरा कोई मुंह फोड़ दही ना। जो ने बैठल छ कथी की जेबे काम करे लागी? हमरा दशा करै छी ने, अहूँ के एकटा बेटी है बुझली ना। तोरा जखा नहीं छियै, हाँ तोरा जखा माता हमर माता बाप गरीब न है कि कुछो न दे के पठाई। जे हम बेटी के जे बियाह करबै कि नहि तऽ सोने सब ने लाइट देबै। हाँ। बुझले आ कि तोरे जहन केहन कुलक्षणी छै, केहन घर के छै धोबिया घर के। देखली केहन भेल मुंह? बुझले हम तऽ अपना बेटी के देखिए कथी सब देबै से हाँ। मोटरसाइकिल देबै गे, हाँ, ता भैंसी देबै। तोहर मोटार तऽ कहै छलै भैंसी देबै, से कहाँ देलकौ? ए एकटा बिलाइयो न देलकै। दूर मार, बकरी तऽ जुड़बे नहि केलै छुछियाबा घर के, केहन छुछियाबा घर के। लोर कैला ढरै छी? देखे तऽ मोतार बाप के कि हमरा मारे है साउस। जमाई एकरा कहि न जाके खाना बना तऽ हमरा घूरे ले जाके छै। हे जो ना काम कर गे ना। माय हमरा ठंडा लगल, कनी आगि तापे दू तऽ जाके ये। बना। हैं बाप बेसी को नाम नाम नहीं नहीं देखा, ठंडा लगे छै ते वो आइ के झाँस के दिमाग हमर खराब नहीं कर, हमरा जाय के छै घुमै लागी, जाओ जल्दी खाना खाना बनेबै। बनेबै बेटी से हम जिंदा छी गई, बाप है तऽ एकटा गोर हो नहीं देने है, एते आगि तापले गे। जो ना की करै छै, जो ना जो ना जो ना जो जो, जल्दी खाना बना के रेडी कर, नहीं तऽ तोरा देखी अखनी हम। दैया सब गे माय केना के रहतो गे गे, सबसे हम तऽ कहै छी दा भैये नहीं निमन हो बुझले, ई भैया संस्कार कथी सब रहतो? घर वाली के बाप पर उड़त रहतो आ देखी ना कतो से तो हमरे पर मम्मी हेतौ। की करू छी? कथी कहला है जे तोरा के माय गे? कहाँ कुछ भेल गा? माय कनिया कनते कनते जाइ छलो गे। रे आइ हो दादी। बजल खसुआ। हाँ। जना लोर पछी गा ना बाप के घर पर से देखन छी कते संपत्ति उठा के लेल हो। अरे लोर कहै छी पोछै लए, हम लोर पोछैत रहै छियै गे। हाँ जो ना। भैया हो, भौजी छियै तऽ घर के काम नहीं करतै तऽ कथी करतै? तऽ काम न कर जे सुतले बैठले रहै छौ। हरदम तऽ कहै छै हरदम इहे दुखाइए उहे दुखाइए। रे, काम तोरा रे कर। तऽ हमरे बेटी सब घर के काम करी आ बाप के घर पर से तऽ एतबा टाका कुछो जरल रोटी तऽ ले तब लेहो। घरे वाली के पक्ष बुझलियै? ले। ओकर बाप के न कहबी दहेज में की देलको न देलको से हम जानबो कि ऊ जानता? तऽ के जानतै? ओकर बाप जानतो। कहने रहू मोटरसाइकिल देबै कहने रहू भैंसी देबै हैं तऽ से कहने रहू गाय देबै तऽ छुछियावा लुत्ती वाला देबे ने केलकै से ओकरे से लड़बी के ओकर बाप से गार्जियन से लड़बी तऽ ओकरा कहते तब ने उ लाइतै दिमाग एकरो गोबर ठुसल है गोबरा हवा हेबे करल है की बाप रे एक गलती कुछो कर रहे कैसे मगिए हे भए गेलै बड़ी मगिया मगिए के साइड लड़ैत रहै छै कोनो तरह से तोरा के जीते जीते दे वाला हाँ नहीं तऽ छी जाउ ना ने तब मौगी जे जे बेसी कहतै से हमरा से लग बाप करिहे के पता छड़न तऽ तोरा थोड़ देबो से बात बाज हे गे डाकनी डाकनी जोका कथी लवाना करे छी गे बेटा भऽ के तऽ तोरा तो- डाकनी कहै छै तऽ तो उ तऽ दोसर के बेटी देख रे कथी जड़ी कहतौ अगर लबरी बने छै बीच में तऽ तहु कतऽ जबी ने गे तऽ देबै तऽ कथी आ कतऽ जेतै रे हमर बेटी तऽ माइये साथे कतऽ रहबै जेतै रे हम। कतऽ ने जेता नहि कर देतो बियाह हाँ। तब बुझिए तऽ तोरा घरवाली जकाँ हम नहि करबो बुझले ने से तऽ बाद में पता रे जो चलतै जो कतऽ गेला बजो एकरा ए कतऽ गेला अगर एहन हर हर खट खट में हम नहीं रहे वाला चल जाइ छौ हाँ तऽ जाओ ना जो ना जाके देखिए ए, कतऽ गेली मगिया हमरा लगे फेर सुई घर में हम रहे वाला की कहै छियै एना या साड़ी ऑर्डर चलि एकरा साड़ियो न समरै छै एकरा तऽ की समरतै एकरा कह न खाना बना देलियै कब खाना कथी बनेलौ भात दालि आ तरकारी के बनेलियै गे माय कहियो नैहरा में तरकारी आँखि देखले रही तब ना बाप तोर तरकारी तोहर बाप बनेतौ हैं गे गे हाँ। भोसियाही के बेटी मैं तेल नहीं छलक तो बगला मुंह में तेल छलक थोड़ माय एकरा कम से हम पूछे छियो हाँ। तरकारी के तोहर बाप बनेतौ हैं तै न तब बाप बनेतौ एगे एगे मैं कथिल मैं छोड़ ना गे कथिल एकरा से लागल रही तोरा के हर बखत के बाप रे कुछ तोरा ना कले लागे छु से जिया ना देबी तोरा का कथी लाल हो नहीं रास दहेज कथी ले रास अरे कथी लाल होई रुक ना गे हमरा बात बुझबी कि ना कथी बुझे जो तोर बात ससुरारे में रह जाए आज काल दहेज गई देखो तनी ना मैं गे सवा ऐठ जाय ने में झरका दे नहीं नहीं अभी हम पूछे छियो ला संग घोर के पी लेने छै कथी देनु बा हैं आ तो कथी दैतै रहतै तब ने बाप के घर में महारानी। दैतै गे छुछन राही फेर मुंह देखी ने मातार केहन छै मुंह बाप के तो धोबिया धोके लगल कहने रहू कथी कथी देबो तब नहीं देलको तब नहीं देलको आ तू अब छा फेर सन करे ला देखी मन ते चुरकी के धइले थप्पड़ धर के धादन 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 तीन के बेटी तू माय के माय छोड़ दे माय हम गोर लागै छी छोड़ के मुंह देखी मुंह बाप तो दिमाग खराब कर आह दबा के मार मार दे मार मार झरका दे ना झरका दे माय झरका दे ना माय छोड़ दे माय बाप दे ना कथी से माय गोर लागै छी देखी तब केन के पकड़ के थर के देखे छठ थर दे माय देखी कथी जो बाप के एते तक है बड़ ठंड लगे छै गरम पानि के दिमाग नहीं चला दबा दे एगे मैं गे एगे एगे तोरा अगो ई ना हमरा एगे तो हम की करबै छी डांग नहीं छै तो मार तोरा ओकरा हम ओकरा मार अगो ककरो सकत है खी खेला छी के अगरे अगो जकरा दिया कहने रहियो बियाह कर एगे मैं गे यार एगे अगर छोड़ दे ना गे बाप के खर्चा कतऽ से लेबै है कैला मारे छी हमर बेटी के बाबूजी बेटी के अहाँ सब मारि के राखि देलहुँ लक्ष्मी एते सुंदर बेटी लागे एना भागल भगवान तेना भागल से के बैठल हम सुनते बेटी के एकरा सब मिल के मार देलक। क्या मारै छियै एकरा की केलक है हमर बेटी ते काजू ले ते सुनते रे अबे दया सब अबे हाथ देला रे क्या मारे छे तूने ना बेटा बाबू दहेज नहीं दिले तो हमरा सब जमी या ओ माँ के बाबा, एते सुंदर लक्ष्मी लिया बेटी हम एते सुंदर लक्ष्मी लिया बेटी आके देला बाबू हम नहीं रहबे एकरा घर में चल जा बाबू ओ बेटा ओ बेटा रुक रे हम जब एहन एहन मनुख संगे एहन एहन अपातक संगे एक एहन एहन घर में लक्ष्मी बेटी के पास नहीं भऽ सकैया हमर एते सुंदर हमर कथी के लक्ष्मी एते अहाँ की की कहने रहियै की करले हम की अहाँ कहने करले रहियै भैंसी देब अहाँ कहने रहियै मोटरसाइकिल देब अहाँ कहने रहियै टेप रिकॉर्डर देब अहाँके किया नहीं देलियै? अहाँके लक्ष्मी बेटी घर में काम करे भाई लक्ष्मी के चाही लग हम धो धो के चाटब अगिन महीष चाही टेप रिकॉर्डर से किया एते सुंदर काजल बेटी कोलगम्मा गांव से जे आयल रहे देखे लगी तऽ हमरा 10 लाख रुपया हाँ। 10 भर सोना हाँ। एगो कार हाँ एगो मोटरसाइकिल सब चीज देबे आ कहने ई रही। घोसियारी तऽ कथू ले हे जहिना अपने जहिना अपने छी ने तहिना अहाँ बेटियों के बनेने जाइ छी हे अपना बेटी के नाम नहीं ले अहूँ बेटी के माय छी नी तऽ हम अपना बेटी के 2 लाख के बियाह करब किया ना धोबिया धो के लगा हेतै घर में बियाह जाओ अपन अपातक महीना बेटा के के घर में। अपन बेटी से के राखू एहन घर में हम अपना बेटी के नहीं गाम देब घर में चलत रहे ए चुप ए चुप रे नालायक चुप तोरा संगे बैठ के हम अपना बेटी के तू हमर तू तो ससुर साथ बेटा दे के कहै छी भगवान हमर बेटा एते सुंदर चल है बेटी। मायो मार हमर चल। बेटा के ऐसे सुंदर चिंता करै छी हम एकरा ऐसे नीक बर कऽ देबै ओहि घर में रानी बनकर रहतै मोटरसाइकिल देतौ हम लात मारे छियै घर में जे घर में दहेज लेल पुतोह के लोग मारैया सब मिल कऽ एहन घर के दुर्दशा हेतै चल बेटी चल चल घर में रानी रहतै हमर भैया के दूसरे घर में शादी कर देबै हे तो अहाँ सबके दुर्दशा गे my गे हम बेटा के अब भी के अब भी बियाह कऽ के देखा दै तोरा छी ना वो तऽ बाबू आ अपने दहेज लऽ के देखा दै दिल्ली छी में एकटा लड़की बड़ी सुंदर छौ ओहि रे छोड़ एकर बात चल तोरा दोसर जगह बियाह बियाह करा शादी दै कर देबै ए, की?